नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी आगिलगी के प्रसंग से। इटहरी के खनार स्थित Lakshmi foam and loop mat industries private limited में आगिलगी भेल। मंगल भोरे लगभग 7:30 बजे से आगि मिझाबऽ के प्रयास जारी रहल अछि। भानु अग्रवालक ई कंपनी डोरमैट लगायत के सामग्री उत्पादन करैत अछि। आगिलगी के कारण खुजल नहि अछि। आगि मिझाबऽ के लेल 7टा दमकल प्रयोग कयल जा रहल अछि। आगि नियंत्रण के लेल सशस्त्र नेपाल प्रहरी के टोली सेहो खटायल गेल अछि। आगि नियंत्रण में नहि अयलाक जनाओल गेल अछि। इलाका प्रहरी कार्यालय इटहरी से इटहरी, विराटनगर चौक, दुहबी, धरान लगायत के स्थान के दमकल प्रयोग कऽ कऽ अन्य दमकल सेहो आबऽ के क्रम जारी रहल प्रहरी बतौलक अछि। सप्ताहव्यापी श्री सीताराम विवाह पंचमी महामहोत्सव के 4 दिन काल्हि तिलकोत्सव कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। प्रत्येक वर्ष जकाँ राम मंदिरक प्रांगण में भेल कार्यक्रम में जानकी मंदिरक महंत राम तपेश्वर दास वैष्णव आ राम मंदिरक महंत रामगिरी बीच समधि मिलान भेल अछि। विवाह पंचमी से 2 दिन पहिने होबला तिलकोत्सव में सप्ताहव्यापी विवाह पंचमी के मुख्य आकर्षण रहैत आयल अछि। एहि अवसर में स्थानीय राम युवा कमिटी बाराती के बंदोबस्त करैत अछि तऽ महावीर युवा कमिटी सराती के पक्ष से समधि मिलान कार्यक्रम में सहभागी होइत अछि। राम आ सीताक स्वयंवर होबला स्थान रंगभूमि मैदान में सेहो व्यवस्थापन के काज भऽ रहल अछि। लाखों भक्तजनक सहभागिता रहबला रंगभूमि मैदान में पंडाल, शौचालय निर्माण सहित काम धमाधम कयल जा रहल अछि। रंगभूमि मैदान से राजेश झाक स्थलगत रिपोर्ट। दर्शक मित्र, ई जे दृश्य अपने सब देख रहल छी से एतऽ 12 बीघा के बीचो बीच एगो व्यवस्था कयल गेल छै। प्रवचन करऽ के व्यवस्था जे देख रहल छी से एतऽ बढ़िया एगो पंडाल के व्यवस्था छै। भीतर से हमसब देखब जे बहुत नीक पंडाल के व्यवस्था कयल गेल छै। एहिमे प्रवचन के आ साधु संत सबके रहऽ के व्यवस्था सेहो। 1200 पहुँचे हुए हैं अभी अभी कतऽ से आयल छी? उधर गए सब अपना यूपी से, बिहार से, कोई राजस्थान से, कोई उज्जैन से। आप अहाँ के घर कतऽ छै? हमारा इधर है बिहार में। बिहार में। हाँ जी। तो एतऽ जे अबै छी तऽ ई अथी कहिया एलियै? माने कल हम आए सुबह में। काल्हि सुबह में। तो एतऽ जे अथी मतलब कथी कथी कुछ असुविधा मतलब? नहीं, सब चीज का सुविधाजनक। कतऽ से आयल छी? नेपाले में घर है। नेपाल में घर छै। एतऽ केना की अथी और कथी कथी सुविधा सब है? सब ठीक है एकदम। ठीक है। तऽ ई व्यवस्था जे छै से अपने के केना बुझा रहल है? पर्याप्त छै? हाँ, और कथी नहीं, बढ़िया व्यवस्था छै। बढ़िया व्यवस्था। हाँ, बढ़िया व्यवस्था छै। बढ़िया होते, पहले नहीं था, अब सुधार रहे व्यवस्था। यहाँ जनकपुर धाम के हर चीज के व्यवस्था रहता। बाहर बाहर से जे आयल छथिन दूर दूर से साधु संत, उनका सबके लेल सेहो जे छै से व्यवस्था छै। ओ सब सेहो रहि रहल छथिन आ विवाह पंचमी के बेसब्री से इंतजार कर रहल छथिन अखनहे से आदमी सब। तऽ ई जे अपने सब देख रहल छी ई पंडाल सेहो बहुत नीक से सजाओल गेल छै। ई पंडाल सेहो साधुए संत सबके रहऽ के लेल जे दूर दूर से साधु संत सब आयल छथिन उनका सबके रहऽ आ रेस्ट करऽ के व्यवस्था छै। श्री राम जानकी महायज्ञ। कहाँ से आए हुए हैं? हम राजस्थान से आए। राजस्थान से। कितने दिन मतलब? आज ही आए 12 बजे और 14 तारीख तक रहेंगे। 14 तारीख तक रहेंगे। बाबा यहाँ पर पे रहने का बहुत बड़ा यह सारी व्यवस्था अच्छी है। बहुत बड़ा हमारे संत समाज के टीला द्वारा गाद्याचार्य मंगल पीठाधीश्वर श्री स्वामी माधवाचार्य जी के द्वारा बहुत बड़ा यज्ञ हो रहा। हाँ, विश्व कल्याणार्थ। कहाँ से आए हुए हैं बाबा? हम लोग गुजरात से आए हैं। हाँ जी। बाबा यहाँ पर यहाँ यज्ञ होने वाले हैं जी। तो बाबा व्यवस्था सब केहन? अच्छी व्यवस्था, ठीक है। यहाँ को व्यवस्थाहरू, यहाँ को व्यवस्थाहरू कस्तो लाग्यो? राम्रो छ, धेरै राम्रो छ। अनि विवाह पंचमी अब कति दिन बस्ने बाबा यहाँ? यहाँ विवाह पञ्चमीको 2 दिन, 14 तारिक, इन्डियाको 14 तारिकको यहाँ पूर्णाहुति हुँदैछ यो कार्यक्रम। हामीहरू 15 तारिकको यहाँबाट विदाई लिन्छौँ। दर्शकवृन्द, ई जे देख रहल छी से एतऽ खाना बनि रहल छै। साधु संत सब जे दूर दूर से आयल छथिन बाबा सब, उनका सबके लेल खाना के व्यवस्था जे छै से एहि शिविर से संचालित होइ छै। जे देख रहल छी से 12 बीघा में ई यज्ञ के लेल एतऽ यज्ञ जे छै से यज्ञ के लेल ई बनाओल गेल अछि। बहुत सुन्दर एगो संरचना छै ई। देख सकै छी अपने, यज्ञ के लेल एतऽ बनाओल गेल छै। हम लोग महाराष्ट्र से आए हैं। हमारे परम पूज्य श्री स्वामी माधवाचार्य जी महाराज यज्ञ सम्राट उनके सानिध्य में यह यज्ञ श्री राम जानकी महायज्ञ का आयोजन हुआ। 8 तारीख से 14 तारीख तक यह यज्ञ चलेगा। सप्तदिवसीय नवकुंडात्मक श्री राम जानकी महायज्ञ का आयोजन हमारे परम पूज्य श्री स्वामी जी महाराज द्वारा चलाया जा रहा है। जन कल्याणार्थ हेतु में, जन कल्याण के लिए, विश्व कल्याण के लिए, सबका कल्याण हो। ई जे देख रहल छी एगो बहुत सुंदर सुंदर दृश्य छै जे अपना सबके परंपरा आ एतऽ सुख शांति फैलाबऽ के लेल जे यज्ञ कयल जा रहल छै से अपने सब देख रहल छी जे यज्ञ के कते सुंदर तैयारी एतऽ 12 बीघा में अपने के भऽ रहल छै जे 8 तारीख से 14 तारीख तक चलऽ वाला यज्ञ आ एते सुंदर व्यवस्था। ई स्टेज तैयार भऽ रहल छै। योगी आदित्यनाथ जी जे एथिन आ ओ जे अपन मन के भाव जे छै दू शब्द रखथिन तऽ से ताहि लए ई स्टेज के तैयारी भऽ रहल छै। देख सकै छी अपने सब कते सुंदर तरीका से स्टेज के सजाओल जा रहल छै आ काज जे छै से चलिए रहल छै अखन धरि, तबे अखन पूरा काजो नहि भेल छै तैयो एते सुंदर लगै छै। सब देख रहल छियै एतऽ एहि साइड के दृश्य से एहिमे जे आदमी सब जे अथिन बाहर बाहर से यात्री सब आ एहिमे सहभागी होवला जे आदमी सब एथिन उनका सबके लेल बैसऽ के व्यवस्था जे छै से एहि कात कयल जेतै। दर्शक मित्र ई जे देख रहल छी से जोर शोर से एतऽ तैयारी चलि रहल छै, स्टेज बना रहल छथिन, नीचो आदमी छथिन ऊपरो। आ ई तैयारी कते दिन से चलि? दू महीना से चलि रहल छै। 2 महीना से जी। ई कते दिन में मतलब कंप्लीट हो, कते दिन कंप्लीट तऽ भऽ गेल है, मस्के 1 से 2 दिन में भऽ जेतै। दर्शक मित्र ई जे दृश्य अपने सब देख रहल छी से 12 बीघा में विवाह पंचमी के लेल ई टॉयलेट के व्यवस्था छै। अपने के जमा जे छै से एहि लाइन में 37 गो शौचालय के व्यवस्था से देखियौ एहन व्यवस्था कयल गेल छै। एगो रिंग बैसायल छै आ एहि तरफ आ कते में छै से रिंगो नहि छै। तकर बाद में पानि तानि निकलऽ के जगह जे कहबै से ज्यादा ओहि कात नहि छै, हल्का मात्रे। आदरणीय दर्शक बिन तऽ ई 12 बीघा में सुरक्षा के लेल ई नेपाली सेना के सेहो व्यवस्था छै। ई कैंप जे देख रहल छी से सेना के कैंप छै। एतऽ सेना अखने से आबि गेल छथिन, नेपाली सेना सुरक्षा के लेल आ हेल्प के लेल। आदमी के साँप बढ़तै तऽ ई पर्याप्त नहि रहतै, तऽ ताहि लऽ कऽ ओहि सम्बन्धमे आओर थप व्यवस्था कयल करऽके चाही से आदमी सबके कहब छै। एतबी कहैत कैमरा पर्सन धीरज के संग हम राजेश जाराज, अपन टीवी जनकपुर। सीताराम विवाह पंचमी महोत्सव में स्थानीय सरकार विद्यालय सब में 2 दिन विदा देबाक निर्णय केलक अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका विवाह पंचमी के भव्यतापूर्वक मनेबाक कहैत 2 दिन विद्यालय में विदा देबाक निर्णय केलक अछि। जाहि अनुसार अगहन 25 आ 26 गते जनकपुर धाम नगर भीतर संपूर्ण सामुदायिक विद्यालय के पठन पाठन बंद हैत। विवाह पंचमी महोत्सव में लाखों श्रद्धालु भक्तजन सहभागिता हेबाक अनुमान करैत उप महानगरपालिका श्रद्धालु भक्तजनक लेल वास स्थल के रूप में विद्यालय उपलब्ध करा देबऽ समेत आग्रह केलक अछि। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद आब समाचारक बाकी के प्रसंग। अंतर प्रदेश परिषद के बैसार संघीयता कार्यान्वयन के काज के गति देबाक निष्कर्ष सहित काल्हि सम्पन्न भेल अछि। प्रधानमंत्री एवं परिषदक अध्यक्ष केपी शर्मा ओलीक अध्यक्षता में काल्हि भेल बैसार संघीयता कार्यान्वयन के काज के गति देबाक निष्कर्ष निकालैत सम्पन्न भेल अछि। बैसार मुख्यमंत्री सब उठौने विषय के समेट कऽ प्रतिवेदन तैयार कर गृहमंत्री रामबहादुर थापाक अध्यक्ष में 6 सदस्यीय कार्यदल गठन केलक अछि। गृहमंत्री थापा अध्यक्ष रहबाक लक्ष्य लग गठन कयल गेल दल में संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लाल बाबू पंडित, अर्थमंत्री युवराज खतिवड़ा, प्रदेश 2 मुख्यमंत्री लाल बाबू राउत, प्रदेश 5 मुख्यमंत्री शंकर पोखरेल रहल अछि। कार्यदलक सदस्य सचिव में मुख्य सचिव लोकदर्शन रेग्मी रहल अर्थमंत्री खतिवड़ा जानकारी देलनि। कार्यदल 1 सप्ताह भीतर प्रतिवेदन बुझेबाक आ ओहि प्रतिवेदन ऊपर पूस 3 गते बैसऽ लागल परिषद के बैसार परामर्श कऽ कऽ आवश्यक निर्णय करबाक सेहो अर्थमंत्री खतिवड़ा जानकारी देलनि। बैसार में प्रदेश 1 के मुख्यमंत्री शेरधन राय, प्रदेश 2 मुख्यमंत्री राउत, प्रदेश 3 मुख्यमंत्री डोरमणि पौडेल आ गंडकी प्रदेशक मुख्यमंत्री पृथ्वी सुब्बा अपन अपन प्रदेशक समस्या के विषय में जानकारी करौने छल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली द्वंद्वकालक पीड़ित के न्याय देबा अपना प्रतिबद्ध रहल बतौलनि अछि। प्रधानमंत्री ओली द्वंद्वकालक पीड़ित के उचित क्षतिपूर्ति के व्यवस्था कर सेहो सरकार क्रियाशील रहल दावी केलनि। अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार दिवस के अवसर पर राष्ट्रीय मानवाधिकार आयोग ललितपुर में केने कार्यक्रम में ओ निरंकुश निर्दलीय व्यवस्था के विरुद्ध जेल सजाय भोगैत समय अपना ऊपर मानवाधिकार हनन भेल कहैत अपने मानवाधिकार हनन होबऽ नहीं देबाक बतौलनि। प्रधानमंत्री ओली देश में हत्या हिंसा लगायत के मानवाधिकार हनन के घटना होबऽ नहीं देबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि। हुन नदिन, भयमा छानबिन गर्न, दोषी पत्ता लगाउन, दोषीलाई कानुनको दायरामा ल्याउन र सजायको भागी बनाउन, पीडितलाई राहत दिन, पीडितलाई क्षतिपूर्ति भराउन, पीडितलाई न्याय दिन सरकार प्रतिबद्ध छ। म आफूले भोगेको छु मानव अधिकारको अभाव कस्तो हुन्छ, मैले मैले भोगेको छु। ह्युमन राइटको एब्सेन्स भनेको के हो, त्यसको अभावमा के हुन्छ, कस्तो कस्तो भोग्नुपर्छ भन्ने कुरा मैले भोगेको छु। म आज पो प्रणाम गर्दैछु। प्रधानमंत्री ओली समाज में चेतना के कमी भ क सेहो मानवाधिकार उल्लंघन लगायत के अपराधक घटना घटैत आयल सेहो बतौलनि। कार्यक्रम में राष्ट्रीय मानवाधिकार आयोगक अध्यक्ष अनूप राज शर्मा द्वंद्वकालक घटना पीड़ित के न्याय पाब नहीं सकल कहैत प्रधानमंत्री ओली के ध्यान आकर्षण करौलनि। ओ नया संविधान मानवाधिकारक प्रत्याभूति केने कहैत ओहि के कार्यान्वयन में ल जेबाक लेल तीनू तहक सरकार सक्षम हेबाक विश्वास सेहो व्यक्त केलनि। प्रदेश र सङ्घीय सरकारले अझ थुप्रै संरचनाहरूको स्थापना गरी मानव अधिकारका विविध विषयको कार्यान्वयनमा विशेष ध्यान पुर्याउनेछ भन्ने मैले विश्वास लिएको छु। आशा छ भोलिका दिनमा सबै तहका सरकारहरू मानव अधिकार कार्यान्वयनमा प्रतिबद्ध हुनेछन्। देश सशस्त्र द्वन्द्वबाट शान्तितर्फ उन्मुख भएको 12 वर्ष बितिसक्दा समेत द्वन्द्वमा बलपूर्वक बेपत्ता पारिएका व्यक्तिहरूको अवस्था अझैसम्म सार्वजनिक हुन नसक्नु, बाल सैन्य तथा बहिर्गमित लडाकुहरूलाई व्यवस्था गर्न नसक्नु, सशस्त्र द्वन्द्व। राष्ट्रिय मानवाधिकार आयोग दंडहीनता के अंत कर सरकार के बेर बेर सचेत करबैत आयल अछि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी राप्रपा के अध्यक्ष कमल थापा आबयवला निर्वाचन में अपन पार्टी पहिल बनत दावी केलनि अछि। टूट फूट आ विभाजनवाद पार्टी थप कमजोर बनि रहल बेर थापा पार्टी थप सुदृढ़ बनेबाक दावी केलनि। राप्रपा कमजोर नहि मजबूत भेल अछि। पार्टी के 3 नंबर कमिटी द्वारा हेटौड़ा में आयोजित प्रशिक्षण कार्यक्रम के संबोधन करैत थापा कहलनि आबयवला निर्वाचन में पार्टी पहिल बनत। ओ संवैधानिक राजतंत्र हिंदू राष्ट्र पुनर्स्थापना के एजेंडा बोइक क आब आंदोलन में उतरब बतौलनि अछि। फरक प्रसंग में ओ कोनो एक धर्म के महत्व द क धार्मिक द्वंद्व निमताब चाहला क्रियाकलाप नहीं हैत कहैत वर्तमान सरकार के जनअपेक्षा अनुसार काज कर नहीं सकल आरोप समेत लगौलनि। अपन समाचार में फिर से व्यावसायिक विश्रामक बाद समाचार में फिर से स्वागत है। आप बाकी के प्रसंग। सत्तारूढ़ संघीय समाजवादी फोरम नेपाल प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनालक राजीनामा के मांग केलक अछि। संघीय समाजवादी फोरम नेपालक सांसद प्रमिला कुमारी निर्मला हत्याकांड दोषी के एखनो धरि पकड़ नहीं सकल पर आपत्ति जनबैत प्रहरी महानिरीक्षक खनालक राजीनामा मांग केलनि। काल्हि संघीय संसदक दीर्घकालीन विकास तथा सुशासन समिति देशक सुशासन के अवस्था कमजोर होइत जा रहल अवस्था के विषय में परामर्श कर प्रहरी महानिरीक्षक खनाल के बजौने छल। समिति के ओहि बैसार में सांसद कुमारी निर्मला हत्याकांडक दोषी के पकड़ हिम्मत कर नहीं सकल प्रहरी महानिरीक्षक खनाल पद में रह नहीं मिलबाक तर्क समेत केलनि। ओ एहि हत्याकांडक अनुसंधानक नाम में निर्दोष के पकड़ के यातना देबाक काज अविलंब बंद कर सेहो प्रहरी महानिरीक्षक खनालक ध्यानाकर्षण करौलनि। सांसद कुमारी निर्मला हत्याकांड के दोषी के एखनो धरि किया नहीं पकड़ सकल प्रहरी महानिरीक्षक खनाल के बेर बेर प्रश्न समेत केलनि। संसदीय समिति कंचनपुरक 13 वर्षक बालिका निर्मला पंतक हत्यारा के तत्काल सार्वजनिक क क दोषी ऊपर कार्रवाई कर नेपाल प्रहरी के पुनः निर्देशन देलक अछि। संघीय संसद राष्ट्रीय सभा अंतर्गतक दीर्घकालीन विकास तथा सुशासन समिति के काल्हि सिंह दरबार में बैसल बैसार से देश में बढ़ैत गेल हत्या हिंसा चोरी डकैती नियंत्रण के लेल आवश्यक सजगता आ सतर्कता अपनाबय सेहो नेपाल प्रहरी के सचेत कराओल गेल अछि। निर्मला पंतक हत्यारा के तत्काल सार्वजनिक क क कार्रवाई कर नेपाल प्रहरी के पुनः निर्देशन देबय पड़ल समिति के सभापति तारादेवी भट्ट जानकारी देलनि। निर्मला पन्तको बलात्कारपछि भएको हत्याको घटनासँग सम्बन्धित दोषीलाई चाँडोभन्दा चाँडो सार्वजनिक गरी सजायको भागीदार बनाउने र देशमा भइरहेका अन्य हत्या, हिंसा, बलात्कार, चोरी, डकैती यस्ता घटना हुन नदिई समाजमा शान्ति सुरक्षा कायम गर्न नेपाल प्रहरी अझ बढी सजग, सतर्क र कर्तव्यनिष्ठ बन्न समिति निर्देशन गर्दछ। बैसार में समितिक सदस्य सब निर्मला पंतक हत्यारा के एखनो पकड़ नहीं सकल कहैत प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनालक आलोचना केने छल। जवाब में महानिरीक्षक खनाल निर्मला पंतक हत्यारा के खोजी कार्य जारी रहल बतौलनि। ओ एहि घटना के प्रभावित बनेबाक गतिविधि होबय नहि देबय समिति से आग्रह केलनि। महानिरीक्षक खनाल नेपाल प्रहरी ई घटना के अनुसंधान अपन क्षमता अनुसार ईमानदारिता के संग कऽ रहल सेहो स्पष्ट केलनि। यो घटनाको अनुसन्धान जारी छ। हामी सबै नै चिन्तितका साथ अगाडि बढेका छौँ। प्रहरी महानिरीक्षक सङ्गठनको प्रमुखको हैसियतले मलाई मान्य सदस्यज्यूहरूसँग ट्रान्सपेरेन्ट रूपमै भन्नुपर्दा अब चिन्ता लगाएर निन्द्रा पनि नलाग्ने अवस्था भएको छ। यहाँलाई यो कुरालाई चिन्तित छ कि छैन भनेर भन्नुपर्दा चिन्ताको विषय जाहेर गरेँ। यस सम्बन्धमा मान्य सभापतिज्यू लगायत सम्पूर्ण सदस्यज्यूहरू यहाँ उपस्थित सम्पूर्ण महानुभावमा के गर्छु भने हाम्रो सामर्थ्यले जति गर्न सक्छ त्यो कामहरू गरिराखेका छौँ, तर अनुसन्धानलाई प्रभावित हुने खालका गतिविधिहरू पनि। प्रहरी महानिरीक्षक खनाल निर्मला पंतक हत्यारा के कार्यवाही के दायरा में अनबाक प्रतिबद्धता से हो समिति समक्ष बेर बेर दोहरौलनि। हरबा चरबाह सब 7 बुदा मांग राखि सप्तरी के राजविराज में प्रदर्शन केलक अछि। हरबा चरबा सशक्तिकरण संबंधी मांग राखैत ओ सब काल्हि राजविराज में प्रदर्शन केनाइ के संगहि प्रमुख जिलाधिकारी मार्फत प्रदेश आ संघीय सरकार के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। स्थानीय राजरंगशाला से हरबा चरबा अधिकार मंच सप्तरीक अगुवाई में निकलल जुलूस बाजार क्षेत्र परिक्रमा पश्चात जिला प्रशासन कार्यालय में पहुंचकर प्रमुख जिला अधिकारी सुरेंद्र पौडेल के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत के केंद्रीय बैंक के गवर्नर उर्जित पटेल राजीनामा देलनि अछि। व्यक्तिगत कारण देखबैत गवर्नर पटेल राजीनामा देने बीबीसी उल्लेख केलक अछि। यद्यपि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नेतृत्वक सरकार आ केंद्रीय बैंक बीच पछिलका समय दूरी बढ़ल के कारण सेहो गवर्नर पटेल राजीनामा देब अनुमान कयल जा रहल अछि। सरकार केंद्रीय बैंक के राज्य के स्वामित्व में आनने चाहने पछिलका समय विवाद चलल छल। गवर्नर के 5 वर्षक कार्यकाल के बीचे में राजीनामा देबयवला पटेल पहिल व्यक्ति अछि। बेस त अपन समाचार एखन लैत पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।